तो गुरु हमारे बानिया, गुरु हमारे बानिया, तो नित दिन करे बेपार। ओ बिना डंडी बिना पालना, ओ बिना डंडी बिना पालना, दौलत जग संसार। मास्टर साहब, की भेलिए? आज कते दिन से हम अपना देवता चुतर गणेश सुनलियै। चुतर नहीं। तब? देवता पितर। आय आय हम सुमरि लै छियै तब। हाँ, सुमरि लिया। तो सरल भेनारी दै छले, एक संदिक में रहे परे। ए जे 5 गो देवता मिलके नाश्ता करे, ए जे 5 गो देवता मिलके नाश्ता करे, ए जे पानी पीड़ी सुतले। तो आग लगी आकाश में, आग लगी आकाश में, तो झर झर गिरे अंगार। अगर इस जग में साधु न होता तो जल जाता संसार। ए जे तीन देव मिल रक्षा करे, दैनी शक्ति अमजत खान। ए जे तीन देव मिल रक्षा करे, दैनी शक्ति अमजत खान। ए जे ऊपर से जो जूता गिरे, ए जे ऊपर से जो जूता गिरे, तो रुकता दर खान। तो सदा सदा भवानी दाहिनी, सदा भवानी दाहिनी, तो सन्मुख रहे गणेश। तीन देव मिल रक्षा करे, ब्रह्मा विष्णु महेश। ए जे जय हे माता हे माँ मालिन, ए जे जय हे पिता धर्मेंद्र। ए जे जय हे माता हे माँ मालिन, ए जे जय हे पिता धर्मेंद्र। ए जे जय हे मौसी श्री देवी, ए जे जय हे मौसी श्री देवी, जय हो मौसा जी चंदन। इधर आओ। सबसे पहले ये बताओ कि ये कौन सा तुम्हारा देवी और देवता है? नहीं कहिया। तुम्हारा देवी देवता कौन कौन है? क्या नाम है तुम्हारा देवी देवता को? आपको भगवान के है? यानी पहले मैं बताऊंगा, उसके बाद तुम बताओगे। नाम की? तो मेरा भगवान है रामचंद्र जी। रामचंद्र राम? ऐ, रामचंद्र भगवान अयोध्या के रहने वाले। ओ, हम तो ऐसे पहले वो रामचंद्र पासवान अमेले छियै ना। और उसके बाद शंकर भगवान है। अच्छा। उसके बाद माँ कमला है। ओ। उसके बाद माँ दुर्गा है। मुर्गा। हैं? और तुम अपना भगवान का नाम बताओ। देखो, हम झूठ नहीं बाजबा। आज तक हम झूठ बाजबे नहीं के लिए। अच्छा। आ नहीं हम साँच के नजदीक गेलिए। तो सही सही बताओ। मेरा भगवान जो भेला, मेरा भगवान। क्या नाम है? जेना मान के चलो धर्मेंद्र, हेमा मालिनी, नया पर अगर लबका भगवान जे रिलीज भेलै काल्हि परसू, अच्छा। बहाली भेलै हन, काजल राघवानी, खेसारी लाल, चिंटू पांडे, दिनेश लाल निरहुआ, अमरपाली दुबे। हरामजादे, ये भगवान है? अच्छा, तोरा भगवान में शक्ति हमरा भगवान में बेसी छै। क्या मेरे भगवान से ज्यादा शक्ति तुम्हारे भगवान में है? तब कि तोहर भगवान रुपया कमाइ छ। पागल है, भगवान रुपया कमाता है? तऽ एको गो रुपया कमबै छ? और तुम्हारा भगवान कमाता है? हमर भगवान तऽ स्टार छै। कैसे? एगो फिल्म के साइन करै छै तऽ 5-5 करोड़ रुपया लै छै। अच्छा। ई लै छै ने हमर भगवान। तो तुम्हारे भगवान में पावर क्या है, पहले ये बताओ। अच्छा, मान के चला तोरा भगवान में बड़ शक्ति छ। बहुत शक्ति है, देखो मंदिर बना हुआ है। अरे, भगवान के आगे में अगर कोई भक्त है ना, कोई 5 किलो के सोना के घंटी अगर कोई चढ़ा दे। बहुत चढ़ाता है। तो आरो पट्टा के जजमान चोर डकैत हेता, चोर डकैत, सबके नजर वएह पर हेतै जे कखनी पुजारी खाली हेतै जे चोरा लेबै। आ तोरा भगवान के आगे से उ घंटी चोरा लेता, तोहर भगवान मुनुर मुनुर तकते रहता, तबे तो जब चोरवा बटुआ लेके गेला पटुआ में। और तुम्हारा भगवान? हमरा भगवान के? हाँ। हमरा भगवान के शक्ति देख लो। बताओ, कैसे कैसा शक्ति, बताओ। बता दिया। बताओ। अगर कोई हमरा भगवान के 5 गो रुपया या 500 रुपया कोई चोरा लेतै तऽ ओकरा पटादन पिस्टल निकालतै डाँड़ में से तड़ा के दे। हमरा भगवान में शक्ति छै ने। चलो, भागो भागो यहाँ से। आ तो एगो एगो और कह जाए, चल जब। हाँ? एगो और कह जाए। ए जे अंगा में तो चिल्लर माता, बुझलो? पागल है क्या? ई अंतिम देवता छथिन हमर। चलो, बताओ, सही है। ए जे अंगा में तो चिल्लर माता, ए जी घर में चूहा भैया, ए जी चौकी में उरी सफर, ए जी चौकी में उरी सफर, तो काख में चमोकन दैया।